आबि गेलै अपन मंजिल। मंजिल आबि गेलै? हाँ। अहाँ तऽ कहने छलियै हमरा कि अहाँके बाजार घुमाबै ले जाइ छी, तऽ एतऽ पर किया रोकि देलियै? ई पहिले बताउ, हाँ। कहियो हम अपन वादा से मुकरली हन जे आइ हम मुकर जाओ? से तऽ नहि, हम अहाँ पर बहुत विश्वास करै छी और अहाँ हमर विश्वासो के नहि कभी तोड़ि सकलियै। हाँ। आब दू चक्का से नहीं मार्केट करायब, अहाँके चार चक्का से मार्केट कराबे ल जाय हो। अहें खातिर चार चक्का मंगेलो हन। चार चक्का से? हाँ। अरे अहाँ तऽ निकला छुपा रुस्तम निकललियै यऽ। कोई कोई जाने छै हमरा बारे में। अच्छा ई बात बतैयौ तऽ अहाँ एते पैसा कतऽ से लेलियै से चार चक्का रिजर्व अरे कऽ उ लेलियै? सब अहाँ छोड़ू, अहाँके शॉपिंग करबऽ के है ना तऽ उतरू, कनी हम बात कऽ लै छी ड्राइवर साहब से कतऽ ठीक छथिन। छै, ठीक छै, ठीक छै। अहाँ एते इंतजार करू हमर। ठीक है। बस एलहुँ। गेदै गेदै हमरा कहलखिन छलै मोटरसाइकिल से चले के छै, आ एते आबिते आबिते चारो चक्का बुकिंग कऽ लेलखिन। प्रणाम साहब। प्रणाम प्रणाम। और सब बढ़िया है ना? कैसा चल रहा है धंधा आपका? क्या बात हुआ? लड़की के बात किया था, लड़की लेके आया? जी जी बॉस, लड़की का व्यवस्था हो गया है। आप अपना पैसा का व्यवस्था कर रखे हैं ना? पैसा का व्यवस्था कर चुके हैं। पूरे 5 लाख रुपया है ना? पूरे 5 लाख है, गिन ले। देख लीजिए, अरे एक भी सब रुपया बुझा। कम नहीं होना चाहिए। अरे नहीं है 1 रुपया कम। जाना लड़की कहाँ है? लड़की बाहर में, हम भेज रहे हैं उनको। ठीक है। कांच कुमार है ना रे? अरे साहब जैसा ही है, बहुत मस्त है। आप देख के आपका मन ही खुश हो जाएगा, आप चिंता मत कीजिए। ठीक हम है। भेज रहे हैं उनको। जल्दी भेज। ओके। My गे my, कते देर भऽ गेलै बाजार जायमे। आँय कहलियै कि जाइ छी एबरो तेबरो बना लेबै, भो पिपरी सब उखड़बा लेबै, आ से हियाँ पर हमरा देरी भऽ गेल। भाई एतऽ घुसकी की कर रहल छै? ये घुसकी। ओ बम्मा पुराली की भौजी। करै छै हियाँ पर ये? ये भौजी हम मंगरुआ संगे घूमे ला जाइ छियै। घूमे ला मंगरुआ संगे? हाँ। आ ये घुसकी, अहाँके दिमाग तिमाग घसकि गेल है की? आँय अहाँके तऽ पता यऽ कि ओ छोरा 1 नंबर के लुच्चा लफंगा है, 1 नंबर के गुंडा मवाली है, तऽ अहाँ ओकरा साथे घूमे ला आयल छियै? आँय हमरा पूरा विश्वास छै ओकरा पर, हमरा संगे मंगरुआ कुछ नहि कर सकली, समझलियै? अरे हाँ। अहाँके दिमाग सही में खराब भऽ गेल यऽ। आँय अरे ओ छौरा पर कते बेर गाँव में पंचायती बैसलै है। आँय आ तब ओ छौरा के साथे अहाँ अकेले घूमे ला चलेलियै? देखू घुसकी, एहन काज नहीं करू। क्या तुम किससे बात करने लग गई दोगली कुटनी से? चल चल कामो खाम इसके पीछे। अरे वो घुसकी! अरे आओ ना, आओ ना, तुम आओ ना इधर आओ। गेताय गेताय, ई छौरा हमरा दोगली कुटनी कहै ना, ई बजर खसुआ के तऽ मन करे मुड़ी पकड़ के मरोड़ देती रह। आ ई घुसकी केहन है? आँय आँखि मुन के ई छौरा पर विश्वास कर रहल है। कल जाके जे कोनो तरह के बात होते ना तब घुसकी अपने पछतात। हाँ। अरे बैठू ना, किया डर रहल छी? बैठू। अरे अहाँ पहले बैठू ना तऽ हम बैठू बाद अरे में। हम बैठे छियै ड्राइवर के साथ, आगे बैठ जेबै, अहाँ बैठू। आइयो। हाँ। ई के छथिन बैठल? अरे गाड़ी के मालिक छै। ओहो गाड़ी के मालिक हिनकरे छै। गाड़ी छै। हाँ हाँ। अच्छा, ये ठीक है। कहलखिन जे लेके आओ, अपना गर्लफ्रेंड के घुमाने ले चलना है। ठीक है तऽ जल्दी बैसू। ठीक हो, अहाँ बैठू। अरे क्या विलम्ब कर रहे हो तुम लोग? अरे नहीं नहीं, कोनो सर बात। आउ जल्दी आउ ना। अच्छा अच्छा बैठू कनी, अहाँ हम आ रहल छी। ड्राइवर आ रहल छी, गाड़ी आगे बढ़ाओ। आबै छी कनी हम, बढ़ू अहाँ। अरे मंगरुआ छै। जे मकसद से ई छौड़ी के पटेलिए छल ओ मकसद पूरा भऽ गेलै। ई रहलै 5 लाख रुपैआ। अभी है 5 लाख रुपैआ से ऐश मौज करबै। आब कतऽ कतऽ तक सौंसे गाममे खोजि लेलियै, कतहु हमरा बेटीके कोनो थाह पता नहि छै। आब ककरासँ पूछिए? आँय, जकरे पूछै छै सब कहैए कि हौ काका कहाँ देखलियै हँ तोरा बेटीके? कहता ई पढ़ैयो ला नहि गेलैए। पढ़ै ला नहि गेलै तऽ कतऽ चलि गेलै घर छोड़ि कऽ? हम तखनसँ एकरा खोजि रहल छी, आँय, कि कतऽ गेलै। कहियो कऽ जाइत रह ने, आँय, कि बाबू हौ हम फल्लाँ ठाम जा रहल छी, आँय, आ से नहि कहलक आ चलि गेल। देखै छियै कतऽ गेलैए। आजकल केकरो समझाना बुझाना बेकार छै। भलाई के दुनिया नहीं छै जे लोग केकरो समझा बुझा के अच्छा बुद्धि ज्ञान सिखाबे। जे जे काज करे ओकरा कर दी। कथी ले हमरा सबके कोन काज ये केकरो समझाबे बुझाबे के? अपना घर के काम काज से फुर्सते नहीं मिले आब हम कतऽ झूठो के जाओ कतऽ दोसर के फेरी में पड़ेला। एहि से परेशान भऽ गेल छी। बमा वाली। हाँ घंटी काका, की काज कहथिन ना? कहलियै कि जे हमरा बेटीके देखलक हँ, एक भोरे निकललै, स्कूलो कॉलेज नहि गेलैए। आँय आ तखनसँ ताकि रहल छियै ताकि रहल छियै सौँसे गाममे ककरा ककरासँ नहि पुछलियै पता नहि कतऽ चलि गेलै तरहसँ चिन्ता भऽ रहल अछि कहलियन कक्का हाँ। एगो बात कहियन बुरा नहि मानथिन तऽ की बात कह- कहलियन हाँ। जर जवान बेटी छन किया नहि बेटी के शासन करै छथिन किया नहि कहै छथिन पढ़ाई लिखाई कऽ के घर में अइतन आँय पता छन हिनका मंगरुआ छौड़ा नहि छन हाँ ओकरे मोटरसाइकिल पर कहाँ दिन घूमे ला जाइ छलन बाजार तऽ हम ओन्ने से एलियै देखलियनि हिनकर बेटीके आ हम कहबो केलियै आ ये दाइ एतऽ पर कथी करै छियै तऽ हमरा की कहलकन हँ हमरा पूरा विश्वास है मंगरुआ पर तऽ हम कहलियै भाय अहाँके जिन्दगी यऽ अहाँ अपन जिन्दगीके फैसला अपने करबै हमरा सबके कोन काम यऽ केकरो बेटी डाटीके समझाबैके बस समझेलियनि हिनकर बेटी हमरे कहै छनि ए भौजी अहाँ एहि सबके चक्करमे नहि पड़ू हम जे करै छी हमरा करे दिअ से कहलकन हिनकर बेटी लेकिन हमर बेटी मंगरुआ संगे छलै हाँ कते देर पहिने अरे हम बाजार जाइ छलियै हँ बहुते देर भऽ गेलै बाप रे। अब हमरा की पता अयलन बाप कि नहि रे अयलन हिनका घर बाप पर आँय, अते समझा बुझा कऽ कहलियै कि गे बौआ अपना पढ़ाइ लिखाइ पर ध्यान दे आँय आ ओ मंगरुआ छौड़ा तऽ एक नम्बरके जे छै से आवारा लड़का छै आ तकरा संगे हमर बेटी छलैया हाँ कनिया देखथिन हमरा तऽ बुझि पड़ै छनि दालिमे किछु काला छनि हँ ताहि दुआरे अपन बेटीके अपना शासन करथिन बुझलखिन आजकल युग जमाना नहि छै जे केकरो पर विश्वास करथिन देखै छथिन दुनिया कते जालिम छै आजकल केकरो पर विश्वास नहि करबाके चाही ताहि दुआरे जाथिन ग देखथिन ग बेटी कतऽ गेलन नहि गेलन कनिया ओहि छौड़ाके हम कए दिन मारने छियै आँय ओ हमरा घरके आसपास कए दिन देखलियै तऽ ओकरा हम डेंगेने छियै कहलियै हमरा घरके आसपास जे छै काका एगो बात कहि दै छियनि हमर नाम नहि लेथिन ओ छौड़ा हमरा देख नहि चाहै है एक नंबर के हरा संग के हरामी है कुत्ता कमीना अच्छा ठीक छै करिए ठीक छै अरे भाइ बाप रे बा हमरा तब तरह तरहके शक भऽ रहल अइ आँय जाइ छियै ओकरा देखै लए जाइ छियै ओकरा घर पर छोड़बै नहि सरबाके आइ हम है लड़की अब मत रो तू मत रो जो आशिक तुमको कहा ना कि तुमको घुमाने ले जाएंगे वो तुमको घुमाने के लिए नहीं तुमको पांच लाख में बेच दिया है हमरा घरे जाए के है अब कोई घर द्वार तुमको जाने नहीं देंगे हम क्योंकि हम पांच लाख में तुमको खरीदे पांच लाख में हमरा घरे जाय दिया हम माँ के गोर पकड़े छी हमरा जाय दिया घरे अब तुम्हारे लिए यही घर है यही द्वार है यही सब कुछ है अरे मेरे पास धन है दौलत है सोना है चांदी है देख देख ये सोना से तुमको तोल देंगे ये जेवर से तुमको तोल देंगे रे कोनो चीज की कमी नहीं होने देंगे हमरा किछ नहीं चाहिए हम बाबू के पास जेबै हमरा किछ नहीं चाहिए हमरा कोई चीज नहीं चाहिए हम अपना बाबू ते जेबै अपना गांव जेबै हम अब जिंदगी भर इसी महल में तुम फड़फड़ाओगे इसी महल के रानी बन के तुम रहोगे तुम सोच लो एक बार सोच लो हे भगवान हम मगर बाप पर एते विश्वास करे चलिए हम ओकरा से एते प्यार करे चलिए वो प्यार के ही सजा हमरा देलकै दोसर कोई के हाथ हमरा बेच देलकै हम की करिए हम हमर बाबू हमरा घरे खोजैत होते पता नहीं हमर बाबू कोन हालात में होते नहीं होते से नहीं जाने हाँ रवि हाँ यार आ रहल छियो टिकट कटवा देली ना हाँ हाँ बस बस घर से निकल देलियो आबै छियो आबै छियो काहे कतऽ घर से निकल ए, हमर ए बाजा छोड़े हो की बात है हमर हैं? बेटी कतऽ अछि कौन बेटी हमर बेटी कतऽ अछि कौन बेटी है कोन बेटी कौन बेटी आँय हाँ ए बेसी हमरा संगे जे बुरा के कोशिश नहि कर तू जल्दी बता दे हमर बेटी कतऽ अछि नहि तऽ आइ तोरा जिंदा हम नहि छोड़बो ए कथी प्रूफ है के तोर बेटी हमरा साथे चलो कथी अच्छा, प्रूफ है कथी प्रूफ कथी प्रूफ छै? चला के तोर बेटी हमरा साथे चला अच्छा तऽ तोरा संगे नहि छलो नहीं हँ? के कहलका देख एखनो कहि रहल छियौ हमर बेटी कतऽ है से बता आ नहि तऽ आइ मारैत मारैत मारि देबौ खून कऽ देबौ हम जेल जायब तऽ जायब लेकिन तोरा खून कऽ देबौ हम तोर बेटी के कथी प्रूफ है कि तू हमरा साथे छेला देख साला के कहलका तोरा के कहलका हो के कहल कहो हाँ? जे देखल को नाम सुनबिही के छै? नाम सुनबिही हाँ? बमा वाली बमा वाली सबटा देखलकौ वएह हमरा कहलकौ हैं आ कि अहाँके बेटीके हम मंगरुआ संगे देखलहुँ हँ हैं तू जल्दी बता बता हे भगवान ई दोगली कुटनी आके सारा बात कहि देलकै हमरा बारेमे लेकिन की करू नहि करू समझमे नहि आबे झूठ पर शक्कर बल के एकरा से छुटकारा पा लै छी है देखला की एहन सोचै कोनो छें? बात नहीं है जे भी झूठ कहलका ओ सारा झूठ बात कहलका बाबा एना तू नहीं बजबे तू एना नहीं बजबे बुझली ना एना नहीं बजबे चल आ भागे के कोशिश कला तो कपार फाड़ देबो सरबा तोरा चल, चल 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 अरे लड़की कन्नाई धन्नाई बंद करो हलो खाना खा लो हम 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 नहीं खेबे हम बाबू तर जा हम नहीं खेबे हम बाबू तर जा अरे लड़की तुम जब से आई हो तब से खाली रोई जा रही हो अरे खाना नहीं खाओगे पानी नहीं पियोगे तो कैसे जियोगे तुम कैसे रहोगे इस महल में तुम मर जाओगी रे मर जाओगी लो खा लो नहीं खा लो हम नहीं कहबे हमरा बाबू के पास जाके ना तो हम मर जेबे अरे तुमको जाने दे जाने दे तुमको बाबू के पास जाने दे आए हाँ हमरा जाए दिए हमरा बाबू के पास जाए दिए हमरा बाबू के- नहीं तुमको हम 5 लाख में खरीदे हैं अपना रानी बनाने के लिए समझा कि नहीं तुमको ऐसे कैसे जाने देंगे रे तुमको अगर आजाद कर देंगे तो मेरा 5 लाख रुपया डूब जाएगा तो तुमको कैसे जाने दे हमरा जाए दिए हमरा जाए दिए अपना घर हम घर जेबे बड़ा जिद्दी लड़की है रे बड़ा जिद्दी लड़की है तू हम अपना तुम जब तक घर नहीं जाओगे तब तक मानोगे नहीं तब तक चुप नहीं रहोगे नहीं तो ठीक है जा जा तुमको आजाद कर दिया अरे जिस आशिक पे तुम भरोसा किया था विश्वास किया था वो आशिक तुमको 5 लाख में आज बेच दिया और जिसको तुम पे विश्वास ही नहीं है भरोसे नहीं है वो तुमको आजाद कराए जा जा समझेंगे 5 लाख रुपया जुआ में हार गए जा जा 5 लाख रुपया जुआ में हार गए हमको कोई नहीं 5 लाख रुपया लिया केहन भऽ गेला तू रे हैं? जे हमरा बेटी के तू बेच देला अरे कनिकबो दया माया नहीं एलो अरे रे पाई के लेल तू एते गिर गेला रे एते गिर गेला हैं? रे हमरा के छल हैं? बेटिए एकटा सहारा छल सरवा तू तकरो बेच देली तकरो बेच देली हे भगवान कतऽ हैत हमर बेटी हैं? कतऽ हैत देख एखनो कहै छियौ तू हमरा बेटी के नाम बता दे कतऽ छै कतऽ बेचलक ककरा हाथसँ बेचलक तोरा किछु नहि कहबो नहि तऽ आइ तू जिन्दा रहबे नहि तऽ हम जिन्दा रहब आँय? कतऽ बेचला बाबू देखिए हम अखन तक तोरा किछु नहि केलियौ तू हमरा सच सच बता दे गोर लगै छियौ हाथ जोड़ै छियौ जे दुनियामे ओ गेल हन ओहि दुनिया से ओ वापस नहि आ सकै हन जे दुनियामे गेलैया ताहि दुआरे कहै छै तू भूलि जा आब की कहऽ चाहै छै तू की कहऽ चाहै छै तोहर बेटीके अभी तक तऽ विदेशोमे टपा देन होतै ओ विदेशमे हँ हे, हे, की बाजै छै की बाजै छै तू आँय? सही बाजै छियै कोनो तोरे बेटीके नहि नहि जान हम केतहो लड़कीके ओहि सेठ हाथे बेचने होबै आ ओ सेठ देश विदेश लऽ जाके सप्लाई कऽ दै छै लड़की सबके लऽ जाके देश विदेशमे सप्लाई करै छै हँ यानी अपना देशमे हमर बेटी अब नहि रहलै आँय? शायद कहीं अब नहीं हो सके नहीं नहीं चलबो नहीं चलबो तोरा बाबू बाबू गे बाबू तू हमरा लग नहीं गे तू तू ठीक छै ने बाबू गे तू ठीक छै ने हाँ बाबू हम ठीक छे तू ठीक छे ना तू केना आबि गेली के तोरा तऽ बेच देने छलौ ना मगर मत दरिंदा हमरा ले जाके बेच देलक, बेच देलक कोन पुट्टा बजर कसवा। कहाँ अहाँ मुँहे पूछे आयल छलियै कि कहाँ अहाँ तोर बेटी नहीं देखाई दे है दूध। हम बुझै छी, हम बुझै छी, हम बुझै छी ना, तू हमरा मारू बढ़िया हाल से। समाचार पूछे आयल छलियै कि ई कहले आयल छलियै कि तोरा बेटी के हम बेच देलियै। अरे बुजर कसवा, नहीं तो हम तोरा पर कितने विश्वास कलियो, कितने तोरा से हम प्यार करे चलियो, वही प्यार के तू ई सजा दिली। यदि तू एकरा से प्यार करे छली गए, तू प्रेम करे छला जे इएह भेटलो प्रेम करे ला? आँय? बाबू इतने ने तू जे चल गेला। देखलखिन कक्का भाग गेलन ना। अरे हम तऽ अहाँके ओहि दिन कहली कि ओ छोरा पर भरोसा नहीं करू। अहाँ की कहै छलियै कि हमरा खुद से ज्यादा मंगरुआ पर भरोसा है। आइ अहाँके साथ की केलक? अहाँके ले जाके बेच देलक। आँय? लेकिन तू एलही केना बाप बेटा, केना एलही तू? बाबू जेकरा हाथे हमरा बेच देने छलै ना, ओ सेठ बहुत दयालु छलै, बहुते नीक छलै। पहले तू हमरा संगे जोर जबरदस्ती करके, गहना जेवर दे करके, पैसा रुपया दे करके, और बाद में जाकर जे हम कहने चलिए हमरा तोहर याद आवे चलो, तब बाद में जाकर कहलिए हम अपना घरे जाए, तो वो सेठ हमरा करके जाओ हम तुमको छोड़ दिए। हाँ तब बाबू हम होता दूर से दौड़ल दौड़ल ले लिए। ओहि सेठ के लाख लाख शुक्र जे तोरा तोरा छोड़ देलको। ओ जरूर कोनो देवता हेतै बेटा, जरूर देवता हेतै। तू हमरा एते समझावे बुझावे चला, हम तोरा से झूठ बोले चलू कि हम पढ़ाई करे जाइ छियै। हम कहियो नहीं पढ़ाई करे जाइ छलियै, मंगरुआ जरे घूमे ला चलि जाइ छलियै। हाँ बाबा पुराली भौजी, हाँ हाँ जे ओहि दिना देखलियै ना हमरा, ओहि दिन वो हमरा बेच देलकै। ओहि दिन हमरा से झूठ बज के के माय के माय, एहन कुत्ता कमीना के चाल चलन छल। बेटा हम तोरा किछु कहै छलहुँ तोरा खराब लगै छलौ। माय बाप हमेशा कोनो बात कहै छै तऽ बाल बच्चाके भलाइके लेल करै छै, आ माय बापके बातके काटि कऽ जे संतान ओहिना निकलि जाइ छै घरसँ, माय बापके कहल नहि मानै छै, ओकर बातके नहि मानै छै। बाबू हम सबटा तोहर बात बुझि गेलियै, हम बुझि गेलियै सबटा तोहर बात। देखलियै दर्शक बंधु, बाप माया कते आशा विश्वास से बाल बच्चा के जन्म दे है कि आगे जाके ओकर बाल बच्चा नाम रोशन करते। हमर बाबू हमरा कते समझाबै बुझाबै छलै कि बेटी के जो अच्छा से पढ़ लिख कहिए, मगर हम की करे छलियै, अपना बाबू के बात नहीं माने छलियै। आ 2 टका के छौड़ा के प्यार में पढ़ि कऽ एते विश्वास कऽ लेलियै, ओहि छौड़ा पर एते विश्वास कऽ लेलियै जे कुछ कहे के नहीं। ओहि छौड़ा संगे घूमे फिरे लगलियै और उ छौड़ा हमरा संगे की केलकै, विश्वासघात केलकै, उ हमरा ले जाकऽ बेच देलकै। तऽ वैसे अहूँ सबके कहै छी, बाप माय कहिया पढ़े लिखे ला तऽ नीक से पढ़ाई लिखाई करू, आगे में के विकास करू, भविष्य बनाउ अपन। या कोनो छौड़ा के प्यार मोहब्बत में आके अपन जिंदगी नहीं खराब कऽ ले, नहीं तऽ जेना हमरा ले जाकऽ बेच देने छलैया तेना अहूँ सबके ले जाकऽ बेच देत।